एहिसँ पहिले केन्द्रमे सरकार रहै कि नहि रहै? अहाँ करैवला नहि रहियै, लेबो करैत रहियै, सब अपना घोटालामे लागल रहियै। तेहन एहन मौका तऽ अहाँके खूब देखलहुँ हन। आ कहै छी आब हमर सरकार जे भेलै से हमरा अथी करियौ, माफ करियौ, आब से हमर अथी करियौ, केना हम कहब? मतदाताक मोनक बात तक जे हमर सबके यात्रा अइ ताहिमे हमरा सब घुमि रहल छी आओर एखन एकटा दलान पर बड़ सुन्दरसँ ई मतदाता सब बैस कऽ बाबा सब छथि, ओ सब ताश खेला रहल छलथि। कुशेश्वर स्थान विधानसभामे पहुँच गेल छी आओर एतऽसँ एखन वर्तमानमे अमन भूषण हजारी एतऽसँ विधायक छथि। हम हिनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे चुनावके केना देख रहल छथिन या विधायक कतेक काज केलखिन हँ, की हिनकर सबके वक्तव्य छनि से अपने लोकनिके सुनायब। की नाम भेलै अहाँके? हमर नाम सरजू राय। की बाबा, एहिबेर बदलाव देखै छियै सरकारमे कि फेरसँ अहाँ सब नीतीशे कुमारके? हमरा सब नीतीशे कुमारके रहबै। से किया? मतलब आनो चेहरा छै, तेजस्वी यादव छथिन, प्रशांत किशोर छथिन, तऽ हुनका जे रोड सड़क आबी जाबी आदमीके फैसिलिटी सरकार देने छै तऽ सब दोसरके किया दल बदलू करबै? की सब विकास जेना रोड सड़क आबी बिजली आबी जे फ्री केलकै हन, वृद्धा पेंशन ई सब अलावे बहुत सारी बात सुविधा देलकै हन सरकार सब। से तऽ तेजस्वी यादव कहि रहल छथिन जे हुनका मौका देबनि तऽ ओहिसँ बेसी काज कऽ कऽ देथिन, तऽ फेर हुनका किया नहि मौका? आ भविष्यके लिए की हेतै, करतै नहि करतै एखन तऽ किछु कहि सकै छियै, लेकिन जितलाके बाद की करतै से कोइ भरोसा छै थोड़े। जितलाके बाद की भरोसा छै? जिततै ओ एखन तऽ किछु करतै, एखन सरकारके विरोधमे किछो बोलि सकै छै, लेकिन ओहिपर विश्वास थोड़े मनुष्यके छै। मतलब ओ चुनाव लेल बाजि रहल छथिन अहाँके कहना? हँ हँ। वृद्धा पेंशन भेटै, पेंशन भेटै छै अहाँके? हँ, मिलै छै। कते? आब तऽ बढ़ि गेलै 400 टाकासँ 1100 टाका भऽ गेल। 1100 टाका मिलै। ई बातके केना देखै छियै? नीतीश कुमार नीक केलखिन कि जनताके भलाइमे छै या चुनाव लेल केलखिन? नहि नहि, भलाइ तऽ नीचा नीचासँ ऊपर तक भलाइए करि रहल सरकार एखन। तऽ सरकार नीचासँ ऊपर तक ठीके छै सरकार, देशके लिए राज्यके लिए सरकार तऽ बहुत बेस्ट छै। नीचा देशके बात अहाँ सब करिते छियै, मतलब मोदीजीसँ सेहो प्रसन्न रहै छियै? हँ, मोदीसँ नीचा तक राज्यो सरकारसँ हमसब खुश छी। बहुत बड़ा विकास केलकै, रोड सड़क बिजली एखन फ्री केलकै हन, वृद्धा सबके वृद्धा पेंशन बढ़ेलकै हन, राशन। एहि महीनासँ बिजली बिल तऽ नहि लागि रहल छै? नहि, एखन तऽ नहि लागि रहल यऽ। एकटा बात कहू बाबा, जे तेजस्वी यादव कहि रहल छथिन जे हम कहलियै 200 यूनिट फ्री करबै, तैँ तेज ओ नीतीश कुमार 125 यूनिट फ्री कऽ देलखिन, हम कहलियै जे पेंशन बढ़ेबै तऽ ओ 1100 टाका कऽ देलखिन। तऽ एखन तऽ ओ किछो कहि सकै छै, जीतैके लिए किछो बोलि सकै, लेकिन विश्वास आदमी थोड़े छै जे भाइ बढ़ेतै या नहि बढ़ेतै। एखन जीतैके लिए करै क्या बोलि रहल छै। मतलब अहाँ सब नहि डोलबनि नीतीशे कुमारके? नीतीशे कुमारके हमसब सरकार। अहाँके की नाम भेलै बाबा? शिव नारायण राय। अहूँ हिनके बात से? हाँ, वही बात, वही बात है। से किया नीतीश कुमार से एते खुश किया छी? नीतीश कुमार जे छै से खुश छियै, ओ हम पब्लिक के हमको लिए वो जीवन दे रहा है इस। अपने भाषा मैथिली में बजियौ ना। जी हाँ, अब क्या बोलेंगे हम? तऽ अहाँ सब बदलाव नहि देख रहल? बदलाव नहि कए सकै छियै, बदलाव नहि कए सकै छियै नीतीश। एखन जे ई नवका चेहरा एकटा सामने आबि रहल छथिन प्रशांत किशोर, तिनका केना देखै छियनि? की लागै छै जे मतलब हुनकामे? नहि देखलियै हन। नहि, हुनका तऽ हमरा चेहरो नहि देखलियनि अभी तक। प्रशांत किशोर तऽ कहि रहल छियनि जे 10-20 बरस एखन घूमऽ पड़तनि, अहाँ सब देखबो नहि केलियै ने, किया ओतऽ? चिन्हैए ने पड़तै, पहिले चिन्हबै तकर बादे ने हुनका वोट देबै। हमरा सब जे जानकारी छै नीतीश कुमारके, नीतीश कुमारके देबै वोट, किएक काम हमर केलकै, रोड सड़क सब बनबेलकै नीतीश कुमार, वोट देबै किएक दोसरके? देनाइ तऽ नहि केलकै, सब काम वएह केलकै हमरा सबके। अहाँ कहि रहल छियै प्रशांत किशोर नया छथिन, तेजस्वी यादव तऽ बहुत रास एखन इलेक्शन पिछला इलेक्शन सबसँ बहुत खइटो रहल छथिन, लोकके बीचमे जा रहल छथिन, वादा कऽ रहल छथिन जे हमरा बनायब तऽ आगू हम नीक करब, तऽ फेर हुनका किया नहि? वादा कयलासँ नहि ने, काम कयलासँ होइ छै। 15 साल हुनको देखलियनि जे 15 साल बिहार की दशा कए गेलखिन तेजस्वी यादव, लालू प्रसाद। एगो काम हमरा सबके रेलवला रेलके फायदा देलक, ओहि दुआरे लालू प्रसादके हम आर गीत गै छोड़बै नहि, जरूरे बात छै। किएक रेलके हमरा आर आदमी रहियै, हमरा सब नौकरी देलक लालू प्रसाद, ओकर लालू प्रसाद पर्सनल गीत गयबै, लेकिन तेजस्वी यादव जे नीक केने छथिन तकर गुण गाबै छियै। आओर तकरा बाद की एहन डर छै जे फेरसँ हुनका नहि देखऽ चाहै छियनि फेर नीतीशे कुमारके? अहाँ सब कहै छथिन, विपक्ष कहि रहल छथिन तेजस्वी यादव जे हुनकर मानसिक स्थिति सेहो बिगड़ि गेल छनि, बूढ़ भऽ गेल छथिन, तहन फेर नवकाके किया नहि? नवका समय अयतै तऽ हुनको मिलतै टिकट, एहन बात नहि छै। जब जगहपर आबि जेथिन तऽ हुनको मिलतै। एखन नीतीशे कुमार। एखन तत्काल नीतीशे कुमारके हमे चाहै छी। आब आगे जे हइ। अहाँके कोन कोन योजनाके लाभ भेट रहल छै सरकार? हमरा सबके सरकार 1100 रुपैआ महीना केलकै हन, 400 1100, तऽ ओहो बढ़ैत बढ़लै। चाय पानीमे तऽ आब नहि दिक्कत होइत हेतै? चाय आब पहिले 400 1100 दिक्कत केना हेतै आब? हालाँकि हमरा तऽ नहिए मिलै पर जी भाय सब सबके मिलै। अहाँके तऽ नहिए भेटैत हैत। हँ। बाकीके जे जे ई बढ़ेलखिन हेँ ताहि दऽ जे की केना देखै छियै? फेर बिजली सेहो फ्री कऽ देलखिन हेँ, तऽ ई चुनाव दुआरे भेलैए या जनताके भलाइ लेल? हमरा तऽ बुझाइए जनतेके लिए केलकै हँ, एक दिनके लिए तऽ नहि कए देतै। चुनावके कोन वैल्यू तऽ नहि छै यहाँ चुनाव। नहि ने छै जे अहाँ सबके हृदयमे नीतीश कुमार बैसल छथि तैँ हुनकर सब गप नीके छै? नहि नहि, से सब बात नहि छै। जे हमसब जे वादा कयल हुनके वोट देबै, इलाका हुनके वोट हेतै। आगे जे हइ, तत्काल तऽ हमसब नीतीश कुमारके देबे करबै वोट। बहुत रास मतदाताके ई अपन बात छनि जे जे देखियौ जे काज केलखिन हेँ लालू प्रसाद यादव, जे काज कऽ के गेलखिन हेँ तकरो गुण गाबि रहल छथि, आओर तकरा बाद जे घोटाला भेलै तकरो बात राखि रहल छथि। तऽ बहुत एकदम नीकसँ पारदर्शितासँ हर चीजके ई सब राखि रहल छथि। अहाँके की नाम भेल? गुणेश्वर राय। तऽ की राय जी, अहाँ बदलाव देख रहल छियै कि फेरसँ नीतीश कुमार? हमरा आरके तऽ जे एखन ई सब कहलखिन, हमरा आरके तऽ उएह चाही, नीतीशे कुमार चाही। ओ बहुत केलखिन हन, गाँवसँ गाँव रोड सड़क जोड़ि देलखिन, वृद्धा पेंशन 1100 रुपैआ, तकर बाद कइक सालसँ समझू की कहै छै राशन फ्री। हँ, अभी महीना 2 महीना भए गेलै हन बिजली फ्री। आब की चाही? कोइ कहै छै जे हमारा सरकार बनेगा तो हम करेंगे, आ कोइ कए चुकलै हन? कोइ कए नहि देलकै, आ कोइ कहै छै तऽ हम जे केना बुझबै? जे कहै छथिन तिनका मौका देबनि तखन ने करतै। मौका तऽ एहन एहन कते अहाँ आरके मिलल यऽ, चोरीके अलावा घोटालाके अलावा अहाँ आर किछु नहि केलियै आइ तक, हम यार एना बुझै छियै। मतलब लालू प्रसाद वाला समय नहि बिसरा रहल छै? नहि, किया बिसरबै? नहि नहि, हमरा कहैके मतलब लालू प्रसाद मुख्यमंत्री रहथिन तऽ एहिसँ पहिले केन्द्रमे सरकार रहथिन कि नहि रहथिन? केन्द्रमे सरकार सब दिनसँ छथिन ने, सदियोसँ। आँय, तऽ ओ आर किया ने कोनो काम एते केलखिन बिहारके लिए? आँय, अपन घर अपन जेबी भरैमे लागल रहलखिन, जनता जे भारमे। आँय, एहिसँ पहिले केन्द्रमे सरकार रहै कि नहि रहै? अहाँ करैवला नहि रहियै, लेबो करैत रहियै, सब अपना घोटालामे लागल रहियै। तऽ एहन एहन मौका तऽ अहाँके खूब देखलहुँ हन। आ कहै छी आब हमर सरकार जे भेलै से हमरा अथी करियौ, माफ करियौ, आब से हमर अथी करियौ। केना हम कहब? ईसब हम आर नहि बुझैवला छियै। हमरा आरके बुढ़बामे कहलकै ने, कहै छै एखन। हँ, शादी बियाह जब करै छै तऽ तिलकमे कहलक ई देबऽ ओ देबऽ। हँ, तऽ उएह बात एखन आबि रहलै हन सरकारो आरमे। मने बियाह से पहिले जे तिलक में एते रास झांसा देल जाइ देलहुँ से दए देलहुँ, बियाह भए गेल, धिया लए जाउ, ओकर अलावा आब किछु नहि यऽ। के देखलक हन? देत आ नहि देत, ओ कहै छै करेंगे। आ हियाँ कए देलकै? हम आर कए रहलियै ओहि चीजसँ सुख भोग। राति बिराति जखन जाइ छी जहाँ लागए 2 घंटा 4 घंटा, वहाँ आधा घंटामे पार पहुँचै छी। अहाँ सबके तऽ बहुत उमर भऽ गेलै। आब एखन तेजस्वी यादव इहो कहि रहल छथि जे ओ कहलखिन 200 यूनिट फ्री देबै, तखने नीतीश कुमार 125 यूनिट फ्री केलखिन हेँ। ओ कहलखिन पेंशन बढ़ेथिन, हम 2000 पेंशन देबै, 1500 देबै, तऽ नीतीश कुमार 1100। ठीक छै, आब भाग आ नसीब हुनकर छियनि। जीत जयथिन तब की करथिन आ नहि करथिन, करथिन तऽ अगर जीत गेलखिन, हम तऽ हमरा आरके हुन ककरोसँ दुश्मनी नहि यऽ। जे बात छै महादेव करै, हुनके तरफ की कहै छै हवा बहि जाय, उएह जीत जयथिन। मगर आदमीके दिल दुखायल छै, जे आदमी सामने केलकै हन तऽ ओकरा पर आदमी खुश छै। तऽ हम आर तऽ एतने बुझै छी। मतलब अहाँ सब नीतीशे कुमार के देख? हँ हँ। और अहाँके की नाम छै? अगलू राय। बाबा, अहूँ सएह देख रहल छियै नीतीशे कुमार के? हँ, हुनका छोड़ि कऽ ककरो नहि देबै। से किया? ओ बहुत केलखिन हन ने, सब चीज केलखिन हन ने। पेंशन सब भेट रहल छै? हँ, पेंशन तऽ मिलै छै। आ मज कातिकसँ हमरा पेंशन बन्द छै। से किया, किछु गड़बड़ी भेल छै? आब कोन गड़बड़ी भेलै हन से तऽ नहि कहब। गेलियै नहि पूछऽ लए जिन जे फॉर्म तार्म भरि कऽ फेरसँ नहि देलियै? फॉर्म तऽ भरि कऽ देलियै, तैयो नहि निकासै छै। अच्छा, ठीक। सुधार भऽ जेतै ओहिमे? हँ। तऽ सुनलहुँ अपने सब। सबसँ बड़का बात छै जे मतदाता सब अपन अपन निष्पक्षतासँ अपन बातके राखि रहल छथि, आओर हमसब यथावत अपना चैनल पर अपने लोकनिके देखा रहल छी जे कोन विधानसभासँ या मतदाता सबके मोनमे की चलि रहल छनि आबयवला चुनावमे। बहुत रास खाँटी मतदाता नीतीश कुमारके सेहो छनि आओर तेजस्वी यादवके सेहो छनि, जे जेना बाजि रहल छथि, जे अपन जे मत राखि रहल छथि, से हमसब ओहिना अपने लोकनि तक पहुँचा रहल छी। बनल रहू, चलै छी फेर कोनो आओर विधानसभा। नमस्कार, धन्यवाद।